गेलै हन। रे बौआ चुनालाल। हाँ दादा, पानि लऽ के चलि एलियै। चलि एलही? हाँ। भात भऽ गेलौ, बुझलही? भात भऽ गेलै। हाँ, आलू आ प्याज नेने आ। दोकान छै? हाँ, दोकान से। ठीक छै, हम दौड़ के जाइ छियै, आलू प्याज लऽ लेबा। नेने आ जल्दी, हाथ चोरै छौ। बुलबा नहि तऽ तखन जे बाजि नहि भेलै, अखन बाजैया। तऽ की करियै बौआ? हे जी, जी बोलिए। वो अंगूठी और वो हार कितना अच्छा था ना। हाँ, हमें अच्छा तो था। एक बार में ही पसंद आ गया, लेकिन इतना महंगे लेने की क्या जरूरत थी? हम तो सस्ता भी ले लेते। अरे हाँ। आप कैसे बातें करते हो? मैं तो आपके लिए डायमंड का अंगूठी चाहता हूँ ऑर्डर करने के लिए। अरे हाँ। लेकिन जो बात है, जब से हम आपके साथ आए मेरा हर ख्वाहिश पूरा होता है। क्यों नहीं होगा? आप बोलिए, हम नहीं पूरा करें वो हो नहीं सकता, बोलिए। और एक मेरा पहला पति था, हाँ। उसके साथ रहती थी, मेरा कोई भी ख्वाहिश पूरा नहीं अरे होता वहाँ था। का बात छोड़िए। तंग आ गई थी मैं आप वहाँ वहाँ का बात सब छोड़िए। पेट क्यों भी बात नहीं भरता था, खाने के लिए भी, तो ख्वाहिश कहाँ से पूरा करेगा? वहाँ का बात जब से वहाँ आपके साथ आया तब से मैं मतलब खुशी खुशी हर पल जी भर के जी और रही हूँ। खुशी मिलेगा, बस आपका ऑर्डर चाहिए मुझे, हम पूरा करेंगे। इतना जो कर रहे हो वही मेरे लिए काफी है। चलिए। एक चल गई गंगिया डुबकी लगी गंगा के पानी में, ऐ जी तोरी गाल गजब के चलल जवानी में, ऐ जी तो हमर ने छे। ऐ कोन मलदबा के छे? चल रुक रे। मामा बोल रहे, कौन है? कहियो मैं चल अपना घर पर आय। तू कोन मलदबा के चाहते जा रहल छी? कौन है ये? कोई नहीं, एक मिनट रुके तो। मैं? तू हमरा क्या टोक रे? ये तू टोक लिया आय क्या तोर में? केहन बात कहै छी मैं? आय, तू हन जलमल छियौ हम, आ हम तोला नहि टोकियौ? अरे तू और हमर बेटा, हमर बेटा छेले, लेकिन अब तू हमर कोई नहीं छे, कोई नहीं। आ हमरा टोकल नहीं तू कर, नहीं टोकल कर। अरे घिन अबे तोरा अपन बेटा कहते हुए। ए, केहन बात कहै छै तू मैं? केहन बात कहै छै? अरे तू तऽ तामच पीट के मैं घर छोड़ के तऽ भागि गेली, लेकिन तोरा पता छौ घर में की भऽ रहल छै? आँय, बाबू दोसर बियाह कऽ लेलकै, उ एको लत्ती हमरा मानदान नहि कऽ इएह हाल हमेशा बाबू ओकरा साथे बाल हाथ बजाल घुमैत रहे। आँय, खाइ पीला नहि बना के दैया, दादा कोना कोना कऽ के खाना सब बना के हमरा घुमैया, आ तू अपन ऐज मौज करे के चक्कर में मल्लाबा साथे भागि गेला। हाँ गेलिए, और किया नहीं जा, सब दिनों घर में रहकर दुख कटती है, दुख कटती है। हमरा केकरो से कोनो मतलब नहीं, जत्ता भेल तत्ता गेली, हमरा जकरा साथे मन ओकरा साथे रहबे। मैं कम से कम तो हमला बारे में तोला सोचबाक चाही ना। आगे तू जन्म देली तो पालन पोषण के करते, तू यहाँ कह ना। हमने जन्म लियो, तोहर बाप जन्म को बुझाली ना, और बियाह पालन पोषण करतो, हमरा कोनो मतलब नहीं। मैं चलिए जी। कितना मैं देर आपने कहलियो, लगाया? चला अरे तू चलिए ना, भाग। कोई पागल बच्चा है। सुना, कहलियो, मैं गए, मैं। बुझा। हम अखिल कोन एहन गलती के लिए जे हमरा जे my एते नफरत करे लगले? आय, हमरा पहचाने पर इनकार कऽ देलकै। कखन गेलै छोड़ा दोकान, अखन तक नहि एलै हन, आ ताबे बैठ हम दोसर दोकान से सामान आनि के बैठ खानो बना के ले गेल छी, आ तो बैठ अखन तक नहि आयल हन। बाप रे बाप, कतऽ टूर मारैया से नहि के। दादा ओ। हाँ बाबा। दादा ओ। हाँ, की भेलौ? बाज ने। एगो बात कहिया? हाँ, बाज ने। कहलिया। हाँ। आइ मैं मिलल छलै हमरा दोकान से आबै छलियै तऽ बुझला। हाँ। हम कहलियै जे गे my, तू हमरा सबके छोड़ के किया तू चलि गेली? तऽ की कहलकै? हाँ। तऽ की कह तू ओहि गोल में हम दुख कह तू, आ जे जे मलदा बच्चा ते भागल है ना। हाँ। कहै छलै एकला पर हमरा बहुते चूक होइया, बुझला? तऽ तू किया मिलली से कह। आ एतबे नहि, कहैत रहे कि हाँ। तू हमर बेटा नहीं चाह, तोला हमरा कोनो नीचता नहीं छौ, तू छोड़ दे हमरा साथ, हमरा बिछैल जो, जे सब कहै छलै। सहिए ने कहलको, तोरा छोड़ि देने छौ, तू ओकरा जे किया गप करली आ किया मिलली? तू यरबा भतरबा लग रहतो तऽ किया मिलली? तोरा देखे तऽ हम छियौ ने कि नहि छियौ? तैयो आँय? दादा, हमर तऽ माय चले ना। आँय, तऽ माय हम चले तऽ- जलमल चलिए ना। बुझलियौ, तोहर माय ओहन छौ तऽ बार बार किया मिलै छै ओकरा जे से कह। आँय, ओहन छेबे कर तऽ किया मिलै छै तू? ओ महा कसाई छै, ओकरा एहन कसाई कोइ नहि छै। आँय, मिले लागल यार पर सब पूछै लागल, सरिया के जो खा पी ली है आ स्कूल जाय के अथी करिए। हम अब नहीं खाब, हम चलि जाइ छियै स्कूल। नहीं खा लिया कनी बौआ। बाप रे, एहन हम देखलू पुतौआ के कसाई दोसर जरबा भतरबा लग चलि गेल, जकरा खूब घुमेबे आ फिरबे आ तम्हरे चलि गेल आ तब लागै छलै एकरा दिक्कत होइ छलै घरमे रहैमे एते बजे मानदान करै छलहुँ आ तब बुझेलै खराब ओकरा। बाप रे बाप, एहन हम देखलहुँ पुतौआके, एहन बेटा छै आ तकरा छोड़ि के चलि गेलै। कनियो दया रहलै बेटा पर। अरे नीक लागल ना? अरे साड़ी तऽ नीक लगलै। हाँ। मगर 3500 वाला साड़ी जे छलै या ओ हमरा बड़ा पसंद है। अच्छा अगला बार जेबै ना तऽ अगला खरीद बार देब। नहीं, काल्हे जाके साड़ी खरीद के आनि हाँ, जाब। देबै, देबै। हाँ। रे भऽ गेल कनिया के शॉपिंग करे हैं, एगो कनिया के तऽ नहि तऽ छोड़ि देलही आ दोसर चक्कर कऽ देलही हैं। तोरा कोन की मन बुझाइ छ? ओकरा चक्कर में हम अपन जिंदगी खराब करलू? ओ तऽ भागलै आ की ओकरा चक्कर में हम अपना जिंदगी खराब करलू? सरवा नहि तोरा जिंदगी खराब तऽ करै आ बेटा छौ तकरा पर ध्यान दै छी रे एको रति रे हैं? आ घरवाली तुरंते चेक सेन कऽ लेलही, एको दिन बितो देलियै। बेटा जाके भैया अथी छली रे बेटा। उपजाल छली। हम बेटा- जखन निकले छी बाजार आ चाहे कोनो सामान लाबेला, अहाँ के बाबू ना हमेशा जरैत रही हमरा जगह। आ एक पर बच सकै छी, चल चल कन्हैया। बियाह क के लायल हेतै किया नहीं बजबे? बजबे, हमरा जे मन होतै से खरीद के लेबै। केकरो नौकर नहीं छियै जे केकरो बात हाँ सुनबै बौआ। हम। कहलियै हम स्कूल जाइ छी। ठीक छै बौआ, जो स्कूल। ठीक छै, चलै छी। बौआ रे चुनालाल, की भेल? स्कूल जाइ छै? ले 10 रुपया ले। हमरा नहीं चाहिए उ 10 रुपया, तू अपन 10 रुपया तू अपने लाखा। जे बहू कऽ के एला ना ओहि बहू के दहक 10 रुपया हमरा नहीं दे। अच्छा, ठीक है। लैया सरवा देखलही कनी को बच्चा रे बुढ़बा बनबै छोड़े नीक बनेलको उ। अरे कथी बुढ़बा? उ कथी ने बनेलको रे? उ बच्चा है, उ की जाने ओकरा गेलै। शर्ट पैंट देलही कहियो खरीद के से को आ घर वाली के रंग बिरंग के दै छी। अरे देते नहीं खरीद के त किया नहीं देते खरीद के? कहां से ओकरा खरीद के त? आ चलू आ नहीं त बुढ़बा के देख 100 मन के पानी पड़ जा हमरा देख। हमरा न हम पता एको रति नहीं घर में उ छबरा से एको रति निमन लगे ने अहाँ निमन लगे। अहाँ एहन कसाई त कोई नहीं, एहन का किया? पूरा गांव में जलमा के जरे के गेले से जानते, हम नहीं जलमैले छी जे हम जन बौआ दाई करेला चक्को। अहाँ एहन बच्चा बाबू अगर नीक भल औरत रहते ना त हमरा धके रहते, बेटा के मुंह देख के रहते। उ त बाहर काल छेबे छेले कान आ तू ओकरा साथ में अथी होइ छ। त केना न हुइया रे, तू हो त तेहने भ गेले, तू हे कहाँ सही छले बेटा छले। अरे चलू ना आई बुढ़बा के बात सरवा कथी सब सुनै नहीं छी, चलू। करले नाम भाई के बेच देलक हन, एको रति अथी संस्कार के अथिए नहीं। बच्चा भाई के एगो छै, पढ़ाई लिखाई पर ध्यान नहीं देलक आ सीधा शादी कर लेलक तुरंत ही अपन जाके चटपटाल जेतै। सरवा नहीं तऽ बुझै छी हम, बड हम बुझै छी हम एहन एहन बुझनहार सबके तऽ। बोले में नहीं मान लगैया, खेलते धूपते जीवन कतैया। बोले में नहीं मान लगैया, खेलते धूपते जीवन कतैया। की बतैया यार कि हमला भ गेल प्यार, की बतैया यार कि हमला भ गेल प्यार। तोरी बाय स्कूल में एगो छौली छै प्यार भ गेलै, मास्टर साहब जे देख लेलकै तत मारि मारलकै, तत मारि मारलकै, मारिते मारिते तेहन थोपी मारलक गाल पर से मुँह फुला देलक। आय आ तै खिचिया के मास्टर साहब के हम गालि दऽ देलियै आ गालि दऽ देलियै छै मास्टर साहब हमरा खोजने घुलै छै। आय आब स्कूलो जाइत हमरा डर लागैया, एना कऽ लै छी इएह गाछ पर बैठ के आराम से सिगरेट पीबै आ तकर बाद या तऽ पढ़ि रहबै कनी काल। आ जब स्कूल के छामे खत्म भऽ जेतै, छुट्टी के छामे भऽ जेतै, तब छोजे एके बेर घर जेबै, बढ़िआँ रहतै। आ तकर बाद दादा पुछतै जे पढ़लियै बौआ, तऽ कहबै हँ पढ़लियै, छलै 2 हाथ पढ़लियै, छलै 2 हाथ। हालाँकि ककरो पता ही नहीं चले जे बच्चा हम स्कूल गेल छलियै कि नहि गेल छलियै। नीक लागतै अते ना। आब कनि छिकलियै तऽ पिए दे, जब तक छिकलियै तऽ नहि पिए छी तब तक मोन नहि लागैत रहैया। हँ नीक रहै। लो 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 लो। आहा मिजाजे तनतना देलकै दुइये छोट में। ला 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 ला। बुझाओ आयो यो ए आयो भाई गेलू कि नहीं गेलू? जलन के ठान भेलो आ देखियो सिगरेट केना धूकै है एको रति लाज लिहाज होइ है कि नहीं हो एना जे बाजै छी अहाँके छाँक कमायल हम सिगरेट लुकै छियै गेदै, बेसी लबल लबल नहि बाजू चलि जाउ छोड़े अपन आइयो, स्थान अच्छा बुद्धि ज्ञान सिखाबै छी तऽ हमरा सएह के कहै छै हमर सएह के आनि के खरीद के देतियो जब कि नहि आता छै जब अहाँके छाँ नहि खरीद के दैया सिगरेट तब अहाँ किया बाजै छियै यहाँ ए लोले पकड़ के चीर देब ए, कह दै छी मुंह लागल बाजब हमरा लग बेसी लबल लबल बाजब ने हम तऽ माछ तल के जानते है हमरा से मुंह लागल बोलै है माछ तल के तऽ गोदानमे नहि करै छै अहाँके की गोदान छोड़े लोले में हम गुल जाब तोरा हम दुआरे संस्कार नहीं देखे छी कते सुंदर है छोड़े। जाओ ना तऽ जे संस्कार अहाँके पढ़ात लिखात तकरे अहाँ मारबै पिटबै गाड़ देबै तऽ की हैत आँय तऽ जाओ ना एतऽ छै एतऽ से जाउ ना करै बालिका संस्कार छिकबै लए एलै हन बात बजैया के हन हमर सबके धिया पुता रहते रहे ना तऽ रान पर रान धऽ के चीर के सुखेला धऽ देतियै रहे माय बाप संस्कार नहीं दै है खाली जब माँ के छोड़ दे रख कि जोरे बेटा सिगरेट पीहे आ केकरो कदर नहीं करिए आँय जाइ छी अहाँके माय के कहेला कहबै इएह संस्कार दै छै बेटा के जोड़ा जोड़ा मटकी धाम धोचली नहीं तऽ तोरा हम बजरा खसा देबो लकबे धरा देबो टुनकिए में धऽ देबो सरधुआ कहीं के बुझौ तऽ आजकल ठीके में समय नहीं केकरो समझावे बुझावे के आँय ई एतनी टा के जंत हमरा केना केना बजै है बुझौ तऽ जाइ छी एकर मतार के सब बात कहबै कि एहने बाल बच्चा के संस्कार दै छी आँय अरे अच्छा संस्कार दू कि अच्छा बुद्धि ज्ञान होत बाल बच्चा के देखो हो ले तोरा लगे कते कते दूर से आबै छियो माथा पर आ से नहि खाइ छै तू घास एहन घास आ खेबही कथी खाली चोकर खाली खाइत रहबही ले ले खो खो ले अमर ले हैया ले चोकरो दबो खाइहे खो एहन हरियर हरियर घास छै की भेलो आय की भेलो आय की भेलो खो खो ले खो ने मूली डोलबै छै हे बुढ़बा केहन छथिन एतऽ पर अपन काम काज देखै छथिन आ पोता के अच्छा संस्कार नहि दै छथिन की भेल कन्या किछु कहि देलक हमर पोता अरे हमरा की कहतन हम दोकान से जे आबै छलियन तऽ हिनकर पोता के देखलियन गाछ पर बैस के आ सिगरेट धूके छलन हँ अरे तुरी के ओकरा तऽ हम खिया पिया के तऽ स्कूल भेज देने छली कन्या ये स्कूल भेज देने छलखिन हँ अरे हम जे ओकरा समझेलियै आइयो बौआ कथी लए अहाँ सिगरेट धुकै छी तऽ हमरे से लड़े ला उठल आँय इएह संस्कार दै छथिन पोता के मचलथिन ई तऽ काम करै छथिन गाय माल करै छथिन आ बाप माय मरि गेलै हँ जब बाप माय अच्छा बुद्धि ज्ञान नहि सिखेतै की कहूँ कन्या कहैयो में हमरा लाज लागैया एहन छै हमर पुतोह से पाइ वाला संगे भागि गेलै हिनकर पुतोह पाइ वाला मर्दावा संगे भागि गेल हँ हँ भागि गेलै किछु दिनक बाद हमर बेटो शादी कऽ लेलकै हैं हिनकर बेटो दोसर शादी कऽ लेलकन हँ तऽ की हेतै संस्कार हमरा पोताके गे दैया गे दैया हम अपना भरि तऽ खूब ओकरा मानदान करै छियै केहन मौगी भेलै सोना सन के बेटा के छोड़ के दोसर बियाह कऽ लेलकै आँय कम से कम मनसुखा बुआ के तऽ सोचे के चाही आँय उ केना बियाह कऽ लेलकै ओने मौगी बुढ़ेर गेलै एने मर्दाबा बियाह कऽ लेलकै एहन एहन मौगी के तऽ पिलुआ सोहरतै हमरा सबके नहि है घर वाला अरे दुख आ सुख काटि के तऽ हमसब ओहे घर में रहै छियै कि दोसर मर्दाबा लऽ के भागि जेबै ज्ञाने नहि छलै तऽ की करबै हम आ बेटो हमर कुपात्र निकलि गेलै की करथिन तऽ अब बेटा कुपात्र निकलि गेलन तऽ इएह समझाथिन बुझाथिन पोता के आ इएह रखथिन तहन बात सुनि के तऽ हमरा दिमागे शॉर्ट भऽ गेल बाप रे बाप एहन हम देखलू पोता के एते ओकरा पीछे हम मेहनत करै छी आ से उपराग हम सुनै छै सिगरेट पियै छै आ अथी करै छै औतै तऽ ओकरा तऽ हम पाती पाती नहि हम दागि देलहुँ तऽ फेर कथी लए केहन सुंदर मिलल दैया घर वर्ग केहन सुंदर मिलल दैया घर वर्ग घर वर्ग दैया घर वर्ग घर वर्ग दैया घर वर्ग केहन सुंदर मिलल दैया घर वर्ग हे भगवान कते नीक है के ना आता अते नीक किचन छै आइ कह तऽ खाना बनबै में मजा आबि जाइ छै गाना गुनगुनाइत रहू खाना गाबैत बनबैत रहू और ओतऽ तऽ बज्जर खसो चूल्हा पर में गर्मी में सड़ सड़ के मर मर के खाना बना के आ सब मुँह में खा कर ला दियो लेकिन अब तऽ आय हाय दुइये प्राणी ला बनबै छी जे मन होइए से जखन मन होइए तखन आ खा लै छी आ खाना बनाबै में अतऽ गर्मियो नहि गर्मियो नहि लगैत रहै कते मन लगै छै ने तऽ आब जल्दी से खाना बनि के तैयार भऽ जेतै बस अपने आबि जेतै तऽ हुनको खाना खियाइए देबै कहाँ गेलहुँ हाँ खाना बना रहल छी? हाँ, बस खाना बना बनि रहल गेलै की? छी। बस बनिए रहल छै। की बात? आउ ने, अहाँके लेल गिफ्ट लऽ गेल छी हम। गिफ्ट लऽ कऽ? हँ, गिफ्ट लऽ गेल छी। अरे, कोन गिफ्ट? अहाँके नहि कहब, जखन देखबै तखन अहाँके पता चलत। बुझब कोन लऽ कऽ एलै हन, हमरा तऽ कुछो पता नहीं। नहि पता है अच्छा, अहाँके? कोई बात नहीं सरकार, जब हमरा पता नहीं है तो अहीं चलू बता दियौ। बताओ। बताओ। की लऽ कऽ अहाँ एलहुँ उम्हर हन? घुमियौ पहिले। उम्हर घुमू? घुमियौ। ठीक छै, ई लिअ। बताउ, हम की लऽ के एलहुँ? अरे, की लऽ कऽ आबि सकै छी, हमरा की पता? अहाँके कनि मनि मालूम छै, बताउ। कनि मनि। चूड़ी? हमरा लग नहि। चूड़ी? दोसर की छै? चूड़ियो नहि, चूड़ियो नहि, चूड़ियो नहि। की, साड़ी? साड़ियो नहि छै। साड़ी तऽ सही मने छै। की लऽ कऽ एलियै? मजाक नहि ने करू, बता ने दिअ की लऽ कऽ एलहुँ। की लऽ कऽ? हाँ, बताउ ने जल्दी से। नहि बतेबै तऽ हम दूसरा कहि दै छी। हाँ। जा जा जा। नहि बाजब अहाँ, स्टॉप। नहि बाजब? नहि। अहाँ दबाव कर दी। नहि बाजब, चुप नहि। हे भगवान! नहि बाजब अहाँ से। नहि बाजबै? बड अहाँ सताबैत रहै छी। देखियौ ने, अहाँके देखाई दै छै। की? अहाँ जे ऑर्डर केने रहियै, कथी केने रहियै ऑर्डर? हाँ? आब तऽ अहाँके अंगूठी और हार देखने रहियै हम तऽ। हाँ, तऽ वएह कैश पेमेंट कऽ के अहाँके लेल लऽ के एलहुँ यार। कैश पेमेंट कऽ कऽ? हाँ। कहाँ छै? कहाँ छै? हाँ, देखा तऽ। जा। के my के, यौ, ई हार, अरे! हाँ। ई तऽ बहुत महंगा छै फिर। अरे, अहाँ तऽ हमेशा महंगा महंगा पर किया जाइ छियै? अहाँके लेल मालूम यऽ, हाँ। जान कुर्बान कऽ देब। तऽ महंगाके बात की करै छियै? सोना चाँदीके बात कर रहल छी। हाँ। अरे, अंगूठी जे हम देखने छलियै और ई हार। अहाँ पसन्द केने रहियै ने? हाँ, हमरा तऽ बहुत पसंद छल। अरे, ई तऽ हमरा मन में गेल छै, लेकिन फिर भी एते महंगा? अरे, अहाँके सामने तऽ डायमंडो के हार बहुत कम छै। सरवा तोरा हम सिगरेट पे छै, बापो भेलै बजे साफ बजे छिनार भेलु आ तू सैह निकलै छे आ माइयो तऽ सैह छलु है आ तो बजे तोरा बजे हम चाहै छौ पढ़ा लिखा के आगे भविष्य बने आ से ने तू सोचै छे रे सरवा। के गाल गा तुला हम चिकले? के कहलकै? बम्बा वाली हमरा कहलक रे। बम्मा वाली मत के मगी? हाँ। ओ मत के मगी काम तो चलबे नहीं, कपाले फोड़ देबै। सरवा, आब तो आबै के नीक बात कर, तू ओकरा कपार फोड़ देबी रे है सरवा। नहीं सुन रे। हम नहीं दादा। और पर फिरे। नहीं, हम नहीं पीबे। आइ दिन से देख लेबै शिकायत तो पाती पाती ताई के तब से कह दै छियौ। मैं नहीं माने छो तो आ बाप ने माने छो तो हमहूँ एहने हबू रे है। एहि दुआरे छै जे भविष्य बने, पढ़ा लिखा के नाम करे। हम नहीं पीबे। सरवा निकल रे, उठ बैठ कर सरवा। बोले छियै कनबा पीबे। फेर सरवा कन्या पीबे, कन्या। हम कोनो पुला चिकले तोलबा पीबे कनबा? किया कन्या पीबी तू? किया पीबी कन्या? कनी नहीं पीते। नहीं, सरवा को शपथ? ककल जपत कहिए? कका के तू नाना के ठंडे शपथ। दादा जपत खाइ छी, हम नहीं पीबे, कनबा पीबे। देखी सरवा के, देखी पहिले नाना के खाइ आ से खाइ छै बेटे, दादा के किया खाइ छै? बाप रे बाप, एहन हम देखलहुँ हन एहन पोता के? से भाई के एकरा खानन हम एते मेहनत करै छी आ से भाई के बहस गेल हन। सिगरेट आ गांजा पियत आ भेजै छी बेटा स्कूल आ तो भाई के चलि जाइए गाछ वृक्षमे पियै लए सिगरेट गांजा सब। सॉरी, अहाँ के बिना कहले घर से हम निकल गेलो। अहाँके कहबाक चाही ने, हम अहाँके बैस अरे, ज्यादा दूर नहीं जाए के छै, बस पार्लर तो जाए के छै, 10 कदम से चल जेबे हम। अच्छा, ठीक छै, तऽ बढ़िआँ से जायब, ठीक छै? अच्छा, ठीक छै, नहीं होते घबराओ, हम जल्दी से गेलो, तुरंत मतलब वापस गेलो। ठीक छै। फोन तुरंते चिंता करऽ लगे छथिन। प्यार जे करे छै हमरा से तऽ ख्याल तऽ रखबे करतै। ये चोरा पट्टी वाली, ये ये छमकल कतऽ जाइ छी? बुझब तऽ बढ़िआँ भेलो अहाँ हमरा से भेंट भऽ गेलो। आ अहाँ तऽ नजरो नहि आबै छी। कहाँ रहै छियै ये? कहीं रहू, घरे में रहै छियै ना। बुझब की बात? अहाँके बारे में हम की की सुनै छी। जब सुनबे केली तऽ हमरा से की पूछै छी? सुनली तऽ सुनली, जे सुनली वएह छै, तऽ हमरा से की पूछै छी? दुर्जा, केहन भऽ गेली आँय? अपना सोगार्थ के लेल सोना सन के बेटा के त्याग के अपना ऐश मौज करै छी। सब तऽ गाँव घर के लोग थूके धरैया कि केहन भऽ गेलै चौरा पट्टी वाली। गाँव घर के लोग के चिंता हम करू न तऽ एहि दुनिया में जिए नहीं सकब, मर जाब। ताहि दुआरे हमरा केकरो कोनो बकवास नहीं सुनऽ के, अहाँ के कोनो प्रवचन सुनै के है, बुझल? आइए केकरा ने घर परिवार में दुख होइ छै आँय? एहिके मतलब कि घर परिवार के छोड़ के, बाल बच्चा के छोड़ के दोसर बियाह कऽ लेतै आँय? जब इंसान के नहीं होई पूर्ति न तऽ करबे करे आगे हारि कऽ, बुझलियै ना? अरे, हम सब नहीं छियै आँय? हम सब केना दुख सुख काटि के ओहे साय पर रहै छियै। चुप रहू। हाँ, हमरा चुप जेकरा रहू। दुख काटऽ पड़ैत ने तऽ मरि जीती। हाँ। मरि जीती तऽ हम मरू अरे किया? सबके घर में दुख तकलीफ होइए, कोई नहीं सुखी है आज के डेट में। अरे कुघट्टी कुघट्टी सबके घर में होइए। एहि के मतलब ई नहीं कि अपन से के छोड़ के अयरवा भतरवा के जरा भाग जेबै। ओते हमरा भाषण नहीं दिया। हमरा मन में जे बुझायल ठीक ओ हम केली। ओते अहाँके प्रवचन नहीं सुनि के ओनाहिते भी अहाँके सिया से बियाह नहीं केने छी जे अहाँके करेज फाटि रहल है ओते। चुप रहू, अहाँके तऽ तनिको माया दरेग नहीं है। आँय? एहन सुंदर बेटा के छोड़ के आ चल गेलै दोसर मर्दावा लऽ के। अहाँ की बुझलियै कि अहाँ चलि जेबै छोड़ के तऽ अहाँके घरवाला बियाह नहीं करत? अरे अहूँके घरवाला बियाह दान कऽ लेलक। अरे कल के तऽ करऽ दियौ ना, हम कहाँ कुछो करै छियै? कुछो करो हमरा नहीं मतलब है ओकरा सबके लाइफ से। आब ओहि घर से हम दूर छी और ओहि घर के बारे में कुछ नहीं सुनना चाहे छी। अरे अहाँ के घर से नहीं मतलब है, लेकिन बाल बच्चा से तो मतलब है ना। आँय? बच्चा अहाँ के टूगर टावर नहीं तो भरि दिन बौआइत रहे, चिचियाइत रहे। अहाँ के ससुर कई घड़ी ओकरा ध्यान रखते? आँय? अहीं हमर कहियौ बच्चा तऽ। छिछियाओ चाहे मरो चाहे जरो, हमरा ओकरा से नहीं मतलब है। ओकर बाप जन्मौने है उ जानते, हमरा नहीं फर्क पड़े। हाँ। छी, ऐसन जवानी में हम आगि किया नहीं लगा लेबै कि बाल बच्चा के छोड़ के आ दोसर मर्दावा के संगे ऐश मौज करबै। केहन भऽ गेलै मौगी दुर्जो। दाल भात पर चोखा अचालियो हमला बल निकला गैया। दाल भात पर चोखा अचालियो हमला बल निकला गैया। रोज रोज छुनै छी नया क्षमा चालियो हमला बल निकला गैया। या या मजा छै देबै आइ दालि भात चोखा आ ऊपर छै अचार, मजा आबि गेल। अरे ई हम अभी खाना बना के धैली य, ई पर फुटब हम आम नहीं खैले तू खैबो। सब दिन के बेटा नहीं कर छोड़ लगे, छोड़ लगे। सब दिन जहाँ गेल कहाँ जाने पर फुटब ना हम खैलिया आ ना हमर घर में रखल रखो। खैबे खैबे न कर मोरी पकड़ कर रगड़ देबो हम बढ़िया से, समझली? तू किया मारे छी? किया तोल गल हमल गल नहीं या आय हमल गल नहीं जे हमरा खाय का दिल तू मारबी। माँ बोले जहाँ गेलो जो उर्री ढरी तहाँ जो ना कोर फुटा हमरा माथा पर चांदी पर घानी बुझबे बज्जर। फेल बेची लबा लबा ले बाज में औरी बुझ। ओए रुक, ओए छोड़ ना बेटा। चुप रहो वहाँ। आ एकर हाथ तोड़ देबे के नहीं छोड़ आई हम। देख रे हाथ तोड़ बहिन, हाथ तोड़ देबो। हाथ तोड़ बहिन, हाँ। हाथ तोड़ बहिन दो। तोड़ बहिन तो की करबे? अरे तोड़ी के तू हमरा हमरा मारबी, हमरा मारबी, हमरा बेटा मारबी। ओए तोरा हम कथिला बियाह क के आनलियौ? कथिला अहिले बियाह क के ले तोर सब दिन के बैठा नरपन करबो हमेशा। हो गे नरपन करबी तू? नहीं करबो, हमरा से नहीं होतो। करे पड़तो, मार देबो तोरा हम, मार देबो हम। मार के देखाई। नहीं छोड़ ना रे, एकरा मन बन गेलै हमरा बेटा के मारे। सब दिन जाता गेलो तत्ता दिया ही हम नहीं रखबो, हम कुछ नहीं करबो। आ हमरा तर बोले ना त मुंह फाड़ देबो हम तोरा। देख रान पे रान जाके चीर देबो हमरा बेटा कुछ भेटो। अरे उर्रे ढरी के बेटा का हम पालबे पोसबै? बच्चा नहीं खसा देबे, कोर नहीं फुटा देबे। जहाँ गेले उर्री तहाँ लेके जाओ, हमरा से नहीं पोसाई पलाई वाला हौ। तोरा पाले और पोसे पड़तो, कियाकि यहाँ खातिर तोरा हम बियाह क के लेलियौन, यहाँ खातिर कि हमरा बेटा के देखबे। हम नहीं पोसबो पालबो, हमरा से नहीं होय वाला हौ। चल जा मैं के नहीं कुछ कहा, नहीं कुछ कहा। नहीं बउआ, एकरा सबक सीखना बहुत जरूरी है। एकरा हम मार देब, हम मार देब, हम बाबू चल जा। तोरा नहीं मारबो, तोरा नहीं मारबो, तोरा नहीं मारबो। उठो, बच्चा फंसा नहीं चल। चल हमरा बेटा के मारता, हमरा बेटा की। बउआ आइंदा तो कुछ कहतो तो सबसे पहले तू हमरा आगे कहिया कहिया। ये हराम खोर के हम जुबान खींच लेबे, हम मार देबे हराम खोर के हम। सुन यहाँ पर सुन। इस सौतन के बेटे का कारण हमरा मरने को लेकिन ई छौरा के चलते मार रखल हमरा। ओइ छौरा के एकदम कटी कटी काट देबै। नहीं रहते बस और नहीं बचते बसली बरवा के लेकिन मोरे में छोड़ देबे एक दिन छौरा के। कहलहुँ केहन लागि रहल यऽ गाड़ी पर बैस के? बहुत सुंदर, बड़ नीक लगे नवका गाड़ी पर बैस के। हाँ। और देखियो ना जेने गाड़ी के कलर तेने अहाँ के टी-शर्ट के कलर खूब सुंदर लागि रहल छै ये। हाँ, और सरकार के आगे की प्लान छै? प्लान आब 4 चक्का लै के छै। 4 चक्का लै के? हाँ। पहले एहि गाड़ी से कहीं घुमलू ना, 4 चक्का पर पहले चलि गेल। अरे अहाँ टेंशन की लै छी? अहाँके लेल तऽ कहलहुँ ने, हमेशा कहै छी अहाँके लेल हम आ। दिल कुर्बान कऽ देबै तऽ ई सब की छै? पहिले एहि गाड़ी से कहीं घूमे जाए के छै, लॉन्ग हाँ ड्राइव के। ठीक, बिल्कुल बिल्कुल। हाँ। हम्म। कते मजा आयते यार नवका गाड़ी पर। चलू ने, आगे देखै छियै रेस्टोरेंट में किछु खाय के प्लान छै। हाँ की ठीक छै, चलू। की घर जेबै? नहीं नहीं, कहीं घूमे के छै आरो, चलो ना और जगह। हाँ चलू। बड़ा बड़ मोन लागि रहल है अहाँके ने? हाँ, हमरा बड़ मन लागि रहल यऽ। जा रख किया देलियै? अरे ई बच्चा भेल? पड़ल छै, देखियौ ने। बच्चा? हाँ हाँ। कौन घुमाय के लागे केकर एक्सीडेंट बच्चा भऽ गेलै की? हाँ, केकरो बच्चा? बौआ, यो बौआ, यो बौआ, हे रोड बाट पर किया सुतल छियै यो? के छी अहाँ? हे बौआ भगवान, हमरा धक्को नहि एकरा लगलै। चुनालाल, रे चुनालाल, रे बाबू रे, रे की भेलो तोरा रे? रे चुनालाल। अहाँ चिन्है छियै हिनका? ई ई हमर बेटा, बेटा हमर, ओहि घर के बेटा छै रे चुनालाल। रे बाबू रे, रे की भेलो तोरा रे सोना रे? आखिर जे बात के डर छल हमरा वएह भेलै, वएह भेलै। हमरा घर से निकलते हमर बेटा के जान ले तो चल गेलै। ई मर्दवा सोचल के रास्ता के कांटा एकरा हटा देवा, तब दुनू प्राणी ऐसो आराम से जिंदगी बिता। लेकिन नहीं नहीं नहीं, छोड़बे हम ओकरा, छोड़बे नहीं हम। जहिना हमर बेटा के जान ले पर तुला तहिना ओकरो नहीं छोड़बे। मोबाइल दियो, मोबाइल दियो हमरा, कहते ओकरा हम। बाजू। हेलो। हाँ हेलो। बरनी केली ना जे हमर बेटा के मार के फेंक देली? अहाँ के रास्ता के काटा चलना हमर बेटा। केहन बात कहै छी, केहन बात कहै छी? कथी ला हम अपन बेटा के मारि के फेंक देबै? नहीं नहीं नहीं, हम नहीं मारलियै। अगर अहाँ हमर बेटा के नहीं मारले तऽ फिर किया मार के रोड पर फेंक देने छै? हम की जाने के लिए कत्ता हमर बेटा है। की भेलै बौआ, की भेलै? बाबू, बाबू, अपना चूड़ा लाल के कोई मार के फेंक देलकै। बाप रे बाप, आ पोता के मारि के फेंक देलकै, बाप रे बाप। बात सुनू, हमर बेटा कतऽ यऽ, कतऽ यऽ हमर बेटा? मेन रोड के नीचे कच्ची सड़क आबै छै, ओहि लग छै। कच्ची सड़क लग? बाबू, बौआ कच्ची सड़क लग पड़ल है। कच्ची सड़क पर। ओ मेन रोड के नीचे चलाना। सौतन के बेटा के ये हम थक चलिए, ये हम थक चलिए, मारिए दीजिए। कहै छलै मम्मी नहीं मार, नहीं मार, नहीं मारबो तू तो हमरा बीच रास्ता के काटा छले, ओही से तो तोर मारीटा मारीटा मार के आ फेंक दिले। रे चूड़ा लाल बौआ रे। रे पोता, हमर बेटा रे पोता, रे बौआ, रे बौआ। रे पोता, आब ककरा कहबै पोता रे पोता? रे केकरा कहबै बेटा के हमरा बाबू बाबू कहते? कथी लए कनै छी हम? छोड़ो हमर बेटा के, छोड़ो। आब तऽ मन खुश होत ना हमर बेटा के जान लग के? मन तऽ खुश होत के कि रास्ता के कांटा जे हटि गेल अहाँके, अहाँके, अहाँके घर वाले के बीच में हमर बेटा कांटा बन के चल जे जान लऽ लेले, सब मिल के जान लऽ लेली हमर बेटा के आगे। हम अपना बेटा के कथी ला हम जान लेबै? कथी ला? नहीं नहीं, हम नहीं जान लेबै अपना बेटा के। केहन बाजै छी? ई हमर दिल का टुकड़ा है। हम अपना बेटा के कथी ला जान लेबै? आब कल्ला से की हेतै? तू सब दुनू झगड़ गेलै, हमरा पोता के जान लऽ लेलै। आब की अहाँ सब जानै छी? अहाँ सब झगड़ा कऽ के हमरा पोता के जान लऽ लेलहुँ। सही कहलखिन बाबूजी, सही कहलखिन। लेकिन हम तऽ नहि करब। हुनकर बेटो कहाँ ध्यान न देलक। नहि दोसर शादी बियाह करब बेटा के। सही कहलखिन बाबूजी, एकदम सही कहलखिन। लेकिन हम गलत न चलिए तऽ हिनकर बेटो कहाँ सही भेलै? किया ने हमर बेटा के ख्याल रखलकै? किया हमर बेटा के जान लेलकै? हिनका गलती से हमर बेटा के जान गेलै। अगर ई नीक रहतै ना तऽ इहो जाके दोसर शादी नहीं करतै, दोसर बियाह कऽ के हमर बेटा के जान लगा दऽ देला। हाँ, हम गलत छियै, हम गलत छियै तऽ अहाँ कोन सा ठीक छी? आँय? कोन सा ठीक छी? अरे जय संतान के अपना कोन से अहाँ जन्म देलियै, जे आंचल में अहाँ रखलियै छुपा के, ओकरा छोड़ के पैसा खातिर दूसरा मनसा के साथ में चल गेलियै। अहाँके कोन सा देने गेल आय से कहू ना। सही कहै छी अहाँ। दुनू पति पत्नी के लड़ाई में एक बेकसूर बच्चा के जान चल गेल। बच्चा के तक कोई गलती नहीं चले, लेकिन फिर भी आई जान चल गेल। एकर गलती केलकै माँ बाप, लेकिन भऽ गेल बच्चा। बच्चा पर सारा कलेश पड़लै। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अखनो भी अपना समाज में, गांव घर में, घर परिवार में एहि तरह के घटना देखऽ के मिलत, लेकिन ई बिल्कुल गलत बात छै। आइ देख लेलिए एक परिवार में, एक पति में और पत्नी में केना कलेश होइ छै, केना लड़ाई झगड़ा होइ छै, केना मनमुटाव होइ छै, आ ओकर परिणाम की होइ छै बाद में जाकऽ, और बच्चा पर ओकर की असर पड़ै छै। अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ विनती करै छी, जे गलती एहि वीडियो में देखलियै हिनका दुनूके, एहन गलती अपने सब करऽके कोशिश नहि करू। घर परिवार में सब मिलजुलि कऽ रहू, सब इकट्ठा भऽ कऽ रहू, तब जाकऽ परिवार में आनंद अबै छै और तब परिवार, तब घर मंदिर के समान लगै छै। दर्शक बंधु, इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film production के सब्सक्राइब करू, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा और चूनालाल कॉमेडी के अपने सब फॉलो करू। हर दिन एक नया कॉमेडी देखऽ के मिलत। इएह के साथ फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।